घड़ी खेता घड़ी घड़ी हकता परेशानी क्या नहीं हक दोबारा अब ना फिर झाड़ा बुझली। आइ तऽ हमरा पते है कि आइ बोंगा के पोता निपुतरा के बेटा पोता समूह वाला पैसा लेबे ला अयबे करतै, लेकिन हमहूँ उ में के नहीं छी। आइ एहन न बहाना करबै, एहन न बहाना करबै, आ घसक जेबै बहाना मारि के। आइ देखै छियै कि केना हमरा से पैसा लै लै छै। लगाइए लगाइए, ठंडा में लगाइए, ठंडा में लगाइए। हाँ चलिए चलिए चलिए, देखिए देखिए देखिए, लगाइए ना महाराज, आप भी एक ही जगह जाना है। आइए आइए आइए, ये है ना घर है, ये घर है। ये ललपड़िया देवी है ना? ए ललपड़िया देवी है जी। साय हो साय, हम तोरा बिना कोना रहबै हो साय हो ए, साय। ए, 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 ललपड़िया देवी है। हम तोरा बिना हम कोना रहबै हो। अरे क्या हो गया? ए सर जी बैठिए, बैठिए। पूछिए तो क्या हो गया? की कहू की हो क्या गेल हुआ है? सर जी, हमर ताई के लेबर मिस्त्री के काम हरियाणा में करत राखिन तऽ भाड़ा पर चढ़लखिन मतला ले कह दूगो रहबे करे, एगो फूट गेलै, आब हम केना रहबै? वो सब हम नहीं जानते हैं, पैसा लीजिए लेंगे। जब बहाना नहीं चलेगा। ना ना। केकरा हेती? दूगो दूगो रहबे फूट करे गेलै। तऽ दूगो क्या था जे वो फूट गया? वह दूगो नहि छै गोली वाला, एगो फूट गेलै, आब हम केकरा रहबै? डैमेज हो गया। हाँ। ये तो कंपनी का जानेगा उसको, तो भरपाई कंपनी करेगा ना। हाँ। हमारा भरपाई करो इधर। ना, हुनकर दूगो निचला वाला एगो फूट गेलै, आब हम केकरा पर रहबै? केकरा नहीं समझते हैं, हम लोग को भी सर फाड़ ले रहता है ना। यहाँ से जाते हैं तो बीएन सर के क्या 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 कहता जानते हैं ना, एक से एक बात हम लोग को सुनना पड़ता है। अहाँ न मनबै ना तऽ परसू आउ। नहीं नहीं, ना ना ना, ना, ना होगा। करो। ए, ये तो समय है सर जी, जब पैसा दिए थे तो इसको बोला गया था ना। हाँ, बोला गया कि था। तुम्हारा घर में कोई मर जाएगा हाँ, तो हम नहीं जानते हैं, पैसा लेके तब पर भी जाएंगे। पैसा मिल। अरे मर जाथिन ने तऽ ठीक रहै, फूट के रह गेलै, एगो बचल है। अरे बच्चा है तो वो हम परसू जानते आब हैं। ना, परसू हम कोनो व्यवस्था करके जे सोचै छी। परसों का परसों नहीं का नहीं, सुबह आज होगा। पैसा चाहिए। आइ हम कहाँ से व्यवस्था करू? जहाँ से करना है कीजिए। आइ न है उपाय सर जी, दूगो रहबे करे, एगो फूट गेलै। ए, फूट गया फूट गया, हमको से मतलब है। हमर दादा हो। ओ राजो राजो, आब हमर के नाम में गुजारा हो। ए, गुजारा उजारा के बात छोड़ो, ए, पैसा दो। चलो ना सर जी, यानी पैसा के कोई अथी ना है। आ जब अहाँ एता जिक्र करै छी आ न मानब तऽ अहाँ एक दिन ला हमर ताई बन ना जायब। ना, अरे एक एगो समझ में नहीं करना, चार गो हम ब्याह करेंगे। चल, बताइए तो। एक दिन में की लगल छै, आ भर दियौ ग्रुप आए। नहीं नहीं, परसों नहीं आएंगे तो दीजिएगा पैसा। एक काम कीजिए ना, ये तुरंत हम निकालना पड़ेगा। चलिए, परसों आएंगे। ठीक है ना, बोलेगा तो था ही नहीं तो किससे हम पैसा लेते? किसी कोई बहाना तो चाहिए ना। अब इसका कहता है कि फूट गया ये। साय हो साय हो। फूटेगा ना, ये लेबर मजदूरी का काम जो करता है ना, सब जानते हैं क्या करता है, वो पीता है, पी के काम करेगा तो भाड़ा पर से गिरबे ना करेगा, भाड़ा पर से खड़ा गिर गया होगा तो एगो फूट गया होगा। जानते हैं ना वो क्या कर रहा है, वो हाइड्रोसी के बारे में कह रहा है, पोजीशन गड़बड़ हो गया इसका। चलिए, हो जाएगा, हम देंगे ना। चलिए चलिए, ठीक है, याद रखिएगा परसों, परसों क्या बजे दीजिएगा? 13:30 बजे। 13:30 बजे कह दिया, 13:30 बजे लिख लीजिए सब लिख। हाँ, 13:30 बजे एकदम राइट टाइम, 13:30 बजे आप यहाँ जाइएगा, दूसरा टाइम कहाँ जाएंगे? ठीक है, चलिए, ठीक है, जा रहे हैं। तेरे बेटे पोते हो, हमारा से पैसा ले ले भो। अरे हमहू सात घाट के पानी पी ले हकिया। हमरे नाम है ललपरिया देवी, हल्का में बुझ ले लो, हमरा पैसा ले छ तू। पदनक बेटे पोते हो, तोरा हम पैसा दै छियौ। हेलो माय गे, गोर लगै छियौ। कहले की हाल समाचार? बुझो गे मोटकी, जहिया से बियाह भेल तहिया से फोन कर दै हन। हाँ, कहै नहि आ जे भाई के बियाह भऽ गेल तऽ बेटी के के पूछत? अब तऽ भौजाइए छौ सब पूछो। हाँ, कथी आइ गे, उ जे भैंसी जे तू कहली जे खरीदबौ, भैंसी खरीदली हन कि नहि? ओ 6 महीना भऽ गेलौ। अच्छा, बाबू के की हाल समाचार? मन खराब है? की भेल छै? की आगे धोती तोरा तऽ एनाहिते हमरा गारि पढ़े के मन कर। तोरा किया नहीं कहलियै जे पैसा के जरूरी या? पैसा हम न देबौ। आइ के हमर बाबू के कुछ भऽ जेतौ तब? ओ अच्छा, कोनो बात नहीं। खाना पीना की सब बनले से बात? हाँ ना, हमरो बड़ मानदान होइया ससुर सासुर में। तोरा से तऽ नीके मानै छौ हमरा साउस हमरा, जे कहै छियौ सच्ची बात। कहै नहि छौ तू बुढ़ा जेबही लेकिन तोहर ई बच्चा वाला हरकत जे छै कहियो नहि सुधरतौ। बकरी बिया गेलै? कहिया गे? आँय? ओ ठीक छै, जो बाबू लग जो। तऽ रखै छियौ। आ बाबू के मन जे ठीक होतौ ने तऽ तू हमरा फोन कऽ दिहे की हम बात कऽ लेबौ। ठीक, राखै छियौ माय। गे दैया, गे दैया। कनिया छियै ये, ये कनिया। जा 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 जा। आइ की भेल? हाँ, दौड़ैत एलहुँ हँ। की बच्चर गिर गेलै? की केकरा केकरा आती उठि गेलै जे? अरे ना बच्चर गिरले, ने केकरो आग उठले, ने केकरो घर में लग गेलै आग। तऽ भेल हो की? गेलै। अहाँके घर में उड़ि गेल? हाँ, की बाजै छी अहाँ? तऽ एना जे हक बदलियै तऽ की कहतै आदमी सब? कहलहुँ, हाँ। कहलहुँ हाँ। कि अहाँके किस्त के पैसा छै, व्यवस्था कैले छियै? किस्त के पैसा के दैया के दैया कल? समूह वाला, समूह वाला आबि रहल छ। कथी? समूह वाला। समूह वाला आबि रहल छै? तऽ। आ दीदी, झूठ नहीं बाजू। की कहै छी सब? हाँ हाँ हाँ। अरे हम दस झूठ हजार किए रुपया बाजम? दीदी, 10,000 रुपया छलै से तुम नहीं हर पठा देली। ई बुढ़ा के पोता अखन की आबै है करो कतऽ से पाइ देब, नहीं तऽ से नहीं जा। दीदी, हमरा कतऽ छुपाउ? अरे छुपा छुपी, सुनू ने, हमर बात सुनू। हाँ, हमरा घर पर पकड़ना है कब? दौड़ैत एली, गिरियो जाती रहे रास्ता में हम तऽ। ए रुक रुक, हम टाट पे चढ़ जाइ छी कभी। अरे सुनू, हमर बात सुनू ना। हैरान हो गेली अपनी पुतरा के बेटा पोता के फेरा में। ई बजर खसुआ टुनकी धारो ना, ई लोन वाला के नीक नहीं हेतै। बजर गिरतै ओकरा आती उठतै। पाइ नहि छै तऽ अखन आबै के कोन जरूरी छलै हन? देखै छी, हमरा लगैया दम पूजा छै। हम तऽ बहाना मार कऽ। हाय दीदी, आब की करू? आब की करे के छी से न, अहाँके पैसा के व्यवस्था न होय होय? नहीं। हम तऽ बहाना करके। ऊ तऽ किस्ती वाला हमरा चार गो गाड़ी पड़त की दैया के दैया, अब हम की करू? अरे हम तऽ बहाना करके भागली। हाँ। हमर विचार छै कि अहाँ घर में रहबै तऽ उ निपुत्रा के बेटा पोता चेक करत, देखत तऽ मांगत पैसा। हाँ, निपुत्रा के कोनो लाज विचार होइया? किस्ती वाला कोई के लाज घरे में घुस नहीं, जेतै। कोई धर्म में लाज नहीं, न हाँ। नीचा में न ऊपर में। हाँ। ई चलते हमर विचार भेलै कि अहाँ चलू, हाँ। घर में नहीं रहबै। किस्ती वाला अहाँके के दीदी, अहाँके केना मालूम छलै कि किस्ती वाला आबेला? अहाँके कतऽ से पता चलैया? अरे हमरा घर गेल रहै तऽ हम बहाना करके भागलियै। कोन बहाना? अरे की कहूँ बहाना, हमरा तऽ लाजो लगैया ने अहाँके कहे में। किस्ती वाला के कह देली तऽ हमरा कहे में कोन लाज? कहू ना। हम किस्ती वाला के बहाना करलियै कि हमर साईं भाड़ा पर से गिर गेलै तऽ दू गो रहे फूट गेलै। के दैया के दैया, की हल छी अहाँ के? लाज विचार नहीं होइया? अहाँ ने कहलियै कि बाजू तऽ तऽ हमर विचार कनिया कि यहाँ से भागू। आ तऽ मुँह चलू। पर की ताकै छी? चलू ने जल्दी। चलू चलू। जल्दी जाके चलू। छुप। जल्दी चलू। चलिए चलिए। ए फुलमतिया देवी, फुलमतिया देवी, अंदर कोना में लुकाइयो रहती है। अरे जब क्या करता है भाई? अरे क्या करता है तू? तभी कर रहा है तू, उनकी मत है तूने। खुल के बैठते हैं, पैसा उठा कर पैसा जमा नहीं करती है, बात करते हैं आप। अरे नहीं है तो क्या करेगा? क्या करेगा? पैसा उठाना होता है नहीं, तो मतलब पैसा भी है। किसी को बहाना करके पैसा उठा लेती है। आ, उठा ले जाइए, जाइए अभी। कहाँ जाएंगे? पैसा दीजिए। नहीं पैसा, जाइए। ए, पैसा दीजिए। नहीं पैसा, जाइए जाइए। आप भरिए पैसा तो नहीं है तो। आप कौन है अरे उसका? पैसा- फुलमतिया देवी का कौन है आप? अरे वो है ना कोई, लेकिन ससुर है। तब, पैसा दीजिए। पैसा भरिए। पैसा नहीं, दीजिए। और दूसरा दिन भरा के जाइए अभी, जाइए। बेटी पुतोह के घर में हुल के मारता है। बेटी पुतोह के नहीं। कैसे कैसा बोली बोल रहा है। चलिए चलिए। चलिए, पागल सबसे भेंट हो जाता है। सरवा कहीं के घड़ी घड़ी खाए है बाती भर भर का, आ घड़ी घड़ी जाकर झड़ा फिरैया। आँय, मैं तऽ चलि गेलहुँ लहिरा, तोरा छोड़ि कऽ हमरा तंग तबाह केहन छक आ हमरा परेशानी केहन छ। आँय, तोरा है अभी हम उठा अपना में रहियौ रे, काम धंधा हमरा नहीं है। आँय, ओनाहिते माल जाल हमर जे है भकरैत होत बथन्ना पर जे कखनी हमरा सानी पानी भेटत। आँय, आ तोरे में हम लागल छी। घड़ी घड़ी खेता, घड़ी घड़ी हटता, परेशानी के नहीं हटता। दोबारा आब नहीं फिरिए झाड़ा, बुझलही? चल माथा के पत्ती पकड़ के जा, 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 जा। आय, आइए दीदी, उठना। ये कनिया मनिया से शरम विचार नहीं होई है। आय, शरम विचार के नहीं होई है। आ की कहूँ, की कहूँ? दीदी कहता कि ऐसे बस आदमी देख कर नहीं, ओ अरे आदमी देख कर नहीं यहाँ सब चलबै। अरे अरे दीदी कहता कि ऐसे बस्ती में जल्दी। अरे हम आदमी देख के कैसे चलूं? किस्ती वाला आयल छै, किस्ती वाला, ओकरे डर से बहाना मार के हम भाग रहल छी। किस्ती वाला के डर से यहाँ से भागल जा रहल का? है। हां, न का? त उली पुतला हमरा उठा के ल जेतै। ऐसा हो जेबै त। बाप रे बाप। किस्ती त हमरा मौगी ले ले है का। कतऽ गेलै हिनकर घर वाली से? यानी कहथिन ना। हमरो अंगना आई जेते उमर दावा किस्ती वाला। जेबे करतै की? देखियौ, देखियौ, तें दुआरे लबरी मौगी की केलकै हन, बहाना मारि के लहिरा चलि गेल हन। के तैया के हमरा तैया। घर पर छोड़ि देलक हन। आँय, देखियौ तऽ। हम कतऽ से पैसा देबै? हाँ? ओ पैसा उठा कऽ छहर महर केलकै अपना बहिन के बियाह में खर्चा कऽ के लहिरा में जाकऽ। से तऽ ई नहि जानथिन आ कि तकर कतऽ से भोगना पैसा हम देब। भोगबै? हाँ। हम एको गो पाइ दिए वाला नहि छियै का। हाँ? हम तऽ भैया बहाना मार के भागली। दीदी, हाँ, हाँ। तऽ कह दियौ ने जाके किस्ती वाला सर लग कह देतै जाके जे पैसा हम नहि देब। हाय। हमरा जखन रहै तखन तऽ हमे तऽ पाइ मांगऽ लगतै का। दीदी, चलू ने अपना छुपै छी कतऽ हाँ, जाके। चल चलू। अहाँ सब छुपै लए जा रहलियै हँ? हाँ। जे जँ अहाँ सब छुपबै तऽ हमहूँ जाकऽ ने छुपबै। आँय? हाँ। आइ बच्चा के कतऽ रखबै? साथे साथे रखबै ओकरो। एकरा बैसा दियौ घरे। बौआ, इधर इधर घर जा तू, बुझल है? आ किस्ती वाला एतै है ना, आ तऽ कहतै कह जे दियै कि मम्मी पापा कतऽ घरे गेलै। नहि अछि। कह दियै। फेर अहाँ ई बात के सिखा रहलियै हन? आँय, चुपचाप रहू, लबा लबा नहि बाजू। आ एकर घरे माय पर है। माय कन कतौ गेलै एकर माय? हाँ, पूछतौ जे मम्मी कतऽ गेलै तऽ कहियन कि जे लैहर चलि गेलै, नाना के मन खराब छलै, बुझलही? जा जा घरे पर जा, घरे पर जा। भैया, हाँ। सुनथिन ना, कहली कि हमरा किस्ती के पैसा दऽ देथिन ना। भाई, हम कहाँ से दू अहाँके? आ, पैसा पैसा नहीं देबै। हाँ, छोड़ देथिन। ये जेनाहिते दीदी, अहाँके चलू पाइ ने, चल चल, भागू भागू। चलू, चलू।